की बतैयो गे बहिना मछवाली कनिया हमरा मिलल। की बतैयो गे बहिना मछवाली कनिया हमरा मिलल। का मोछ है गे? एते बड़का बड़का मोछ है जनमल गे। चला त देखा दिया गे। लोक सब सुनत या देखत तखी हमरा कहत। उठा ना चला देखा दी गे। सत्यनारायण भगवान के पूजा हम कोका कोला बिया के लिए रे बाप रे। 11 गो बोलो रे गाड़ी कोला लगल रे गे। डीजे बाजा कथी ला बजलिए गे मछवाली कनिया खातिर रे बाप गे। तोरा यकीन नहीं बुझाओ, चल देखा दे तोरा गे। गे बाप रे बाप, हे सत्यनारायण भगवान, हे कौन गलती करे तोरा जान पे हमरा भेटला रे बाप गे। मां गे के निकल गए घोछिया, निकल निकल घर से बाहर। भाभी इनी आता एना केला करे छी? आ त तू पलंग संभारने छे, पकड़ा दे। दिल हमर जरल है आ तू छे पलंग संभारने। घर से बाहर निकल। बैठो यहाँ पर। देख देख निक जका घोर के उघार के देख एकरा। मुंह केला उघारे छी हमरा? कथी भैया कथी बोलै जे? ने मुंह ने उघार। सुनो ना, देखा देली कि देखा देली ना बेटा बात भ जाता। सुनो ना, वाह कान में करवा खाली। सुनो ना ये के करा कहबई के पतिए तई हाथ करो कहबई से लतिए तई न गे बहिना मर गे। चुप ना, एकर कोई हल निकालबू ना। की हल निकालिए? हां की हल निकालिए तू ई बता ना गे। उ कथि के हजमा कहै छै ओकरा बला के लाइबो ना। आय हमरा जे मोछ उपारे के हुन न रहते तखने उखाड़ देतियै, लेकिन हमरा बुझे उखाड़तै उ। आय ये भाभी एहन बात छ त शुरू से कलम छिला के आइली पहले से। कथि हम शुरू से छिला के आनले छली त पूरा साफ हो गेल छल, लेकिन भ जाइ छै त हम की करिए? कहियो भैया के एगो ब्लेजर ल के पत्ती ल के दैया के दैया केना बोले छी ते दुआरे दिन हमरा मुंह में गड़ गेल रहा। हम अपने नहरा से लड़ रही लेकिन भूल हम कहलिए कोनो दोसर चीज होतै, लेकिन देख लेलिए से पूरा मोछ है जनमल रे। तिल के तार बना ले छी लेकिन अहो सब जे मोछ वाला कन्या कत से मिल गेल हमरा रे। तै तोरा मोहल्ला के देखला त की कहतै मोछ वाली कन्या कथि ला कहतै? त कहियो ना भाई के अभी लोग आब हम जल्दी जल्दी साफ कर लेबै। ये जरा आन दऊ ना साफ कर लेतै। ये रेजर केना आन दिया गे? फेर छिलते फेर जनम जेतै त बार बार लबैत रहे, बार बार छिलत रहतै। त की भेलै त? एक मिनट आन देबू ना त बहुत दिन चलतै। चलै छी दाइ तो रेजर से साफ कर ली ना त ठीक है। हम ठाकुर के बजा के लबै छियै। हां जा जल्दी। आ ओतका अबै जे केना क के उखाड़ दियो दोबारा जनमै नै। हां बुझलिया हम बजेना अबै छियै। जा जल्दी उठा। बाप रे केहन घर में चला से जाय। आय हमरा कपारे बसल छली। कते अहाँ के भाई रहै अथी कनी आ की अहाँ के समझ होय के चाही ना कि साफ करके जाइ छियै। साफे न ककाल रहिए आ भ जाइ छै जन्म कर छै 2 दिन 3 दिन के बाद अथी होय लगै छै। आइ कते दिन भ गेलै? 4-5 दिन भ गेलै। अभी नहीं कोई आयल छै देखेला, देखेला त की कहत मोछ वाली कनिया त हमरा हाथ में है आ भगवान देलखिन त हम कथी करिए? गेल भैया बलबे। ठीक है तो जाइ छी घर में त कोई आ जते भी ना। जैते आओ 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 ठाकुर जी। कर मूरन है से अहाँ क्लियर कहबे नै केलु। हां केकरो कहबै जे केकरो कहबै नै। अरे हमरा कहै के की लेना देना, हम तो पैसा अहाँ के केस काटबै हम पैसा ल के चल जेबै। देखियो बात ई है कि जे ई बात जे यहाँ के छुपा के कहि रहल छी, नहीं त गाँव घरवा जे सुनतै जे ढोरबा के बहू के मौत जनम गेलै हन त की कहत हमरा? आँय की कहलियै मोछ? नहीं बुझै छियै हमरा बहू के मोछ है जनमल। अहाँ बहू के मोछ जनम गेलै? एकरे छिलाबै खातिर अहाँ के बजा के लेलियै हन। नहीं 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 हे हे हम कोनो जनाना के मोछ सब नहीं छिलब, नहीं छिलब। अरे त यहाँ नहीं छिलबै त के छिलतै? अरे ओकरा लिए ब्यूटी पार्लर है, beauty parlour, ladies beauty parlour में जाओ वहाँ आ ओकरा लेडीज ओकर मोछ छिल देतै। जब सरकार पूरा बाजार अहाँ सोराहा करेबै आँय रे यो हां छिल दियो ना बात एतै खत्म भ जेतै। अहाँ जानबै की अहाँ हम जानबै? नहीं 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 नहीं, हम अगर जे छील देबै आ हमरा बहू के पता चल जेतै त हमरा बहू तुरंते तलाक द देत। हम नहीं एहन नहीं काम करब। अरे नहीं कोई कहतै नहीं कह नहीं कहिए। नहीं नहीं हम नहीं कहबै। एकरा बहू के नहीं कहिए। नहीं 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 कहतै के जानै कोई देखै है से उ बात नहीं है कन। आप देखियो जुबाने त है कतो फिसल सके है बात। नहीं नहीं हम सब नहीं जाचे कहीं छिल दियो। नहीं नहीं ब्यूटी पार्लर में हमर दिक्कत अहाँ के दिक्कत अहाँ के दिक्कत हमर दिक्कत समस्या है कन, एकरा हल क दियो नहीं त जे बुझै छियै बरादरी में की हमरा हानि हो। चलू आब एते कहै छी त हम छिले दै छी, लेकिन है हमरा बहु नंग नहीं खबर पहुंचे के चाहिए। एकदम एकदम नहीं। हां हां एकदम देखियो किया त एकलौती हमरो बहू है कन। हट गई हट इधर आ इधर आ आगे जा पानि लाओ एमे पानि कनी पानि लागे पानि लागे कटोरा में। अच्छा है कहै छी एगो बात। हां अकर जे हम मोछ काटबै त ओकर केस के लोकतै? कथी केस के लोकतै? केस हम किया लोकबै? आय रे मौसी ने एकर लोकतै। अखन त मौसी है नै, अखन त अहाँ छियै, अहें से भेलियै, अहें मौसी भेलियै, अहें नानी भेलियै, सब अहें बनि जाओ। से त सहिए कहै छी। हां हां नहीं त दूसरा के जे कहबै त सोरे फेर भ जेतै। जा इधर आ घोग उघार न गे। हां उघारू मुंह केस हमरे लिए पड़तै। हां ले ला। हां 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 यो दाढ़ियो कनी कनी जलमै है यो की कहै सब छी? हटा देबै। लोक लोक में हमर जे लिखल है मोछ वाली त बिना मोछ वाली कत से सुन्ना सुन्ना हम नहीं काटे छियै बुझलियै। कनी रमन चमन होबाक चाही। गीत एगो ना गीत गाबू। गीत उठाए पड़तै। हां हां गीत उठाओ। हाँ जमारे धीरे धीरे काटिया बाहू के मोछा की मोछ फेरो नहीं जनमई हजमारे हजमारे धीरे धीरे काटिया बाहू के मोछा की बहू हम दुलारू छई करे। आस्ते आस्ते काटबै। आ तेहन के जकातिया मोछ नहीं फेरो जनमई रे मोछ नहीं फेरो जनमई रे हजमर धीरे धीरे कटिया बहू के मोछ की मोछ दोबारा न जनमई हजमारे। हे निछाड़ दियो ना निछाड़ दियो एमे सब मिलत अहाँ के। अहाँ काम करू ना। 10 रुपया हाय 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 ए कथी के गान बजान होय है हमरा कहबो नै। अखनी दोसरा बात भ रहल है ना, जाओ ना बात एना किया भगाबै छियै? हां हमरा पता चल गेल हन कि आग के अंगना में कुछ नया चीज हो रहल है। नया चीज? के कहलक अहाँ के? हमरा सब के पता चल जाय है यो। है अहाँ कहलियै, अहाँ कहलियै एकरा? है हमरा की मालूम छले। अब जे छुपेबै त नहीं छुपे वाला है। हमरा त पता चल भेद खुल गेल। बाप रे तू कहली गे। हम कतला कहबै दिमाग नहीं है त केना एकरा पता लग गेलै? हम केना पता चल बाप तोरा रे केना पता चल गेलो? के कहलियै? अरे चुप रे, तेल बिता के त छेबे छै आ घघरा तर में दबा देबो त वएह में चपा जेबे। है हमरा किया चाबे, हमरा किया चाबे? है अहाँ के कहलक ई बात? हमरा पता चल जाए कतौ न कतौ से। अहाँ के हम कोना बता दू कि के कहलक? के कहलक? जाओ हमने बताबे जी, हमरा लोग के पता चल जाए। बात के झापै छियै, ई बात के उघार रही है आ बुझाय पूरा भला हो जेतै तते उघार जाते, बुझलियै ना? चुप चुप, बात बुझ गेलियै त बात के दाब के राखू। नहीं नहीं, जब तक हमरा सबके नेक नहीं देबै तब तक हम नहीं कुछ कहब। कथी के नेक ले भैया? अहूँ के देब। मूड़न जे होय है अहाँ के बहू के मूड़न नहीं होय छै यौ। बुझियौ अहूँ के देब, अहाँ धीरज राखू न, पहिले हिनका काज करऽ जल्दी करू ना, हमरा टाइम नहीं है। ओहि के बाद अहाँ के हम जे काज करबै। हमरा दुकानो पर जाय के है। धीरे धीरे काटिया कन्या के मोछ की कन्या बड़ सुंदर छै रे, रहज मार तोरे दे बौरे, रहज मार गैर के दे बौरे, रहज मार धीरे धीरे काटिया कन्या के मोछ की कन्या बड़ सुंदर छै रे, रहज ठीक नचियौ ना नाच का पूरा। अरे नाचै छियै तू अभी तक नेक देबे नै केलही, केना हम ठुमका लगैयो आ झुमका लगैयो। आ कहता फिर ये में हम एना के नाचे एलिए हन। त नाचू जल्दी। हां नाचू जल्दी। घुमरल बार रे होरिल बाटे, घुमरल घुमरल बार रे होरिल बाटे, घुमरल घुमरल बाल रे होरिल बाटे, घुमरल घुमरल बाल रे होरिल बाटे। हमर होरीला लाखों में सुंदर, हमर होरीला लाखों में सुंदर, घुमरल घुमरल बाल रे होरिल बाटे, घुमरल घुमरल बाल रे। रे हजमा है रे ढंग से काटी ना, कनिया कितने सुंदर है, कहीं ब्लेड लग गेले एम्हर उम्हर त बेचारा के दिब्बी पट पड़ जेतै। ये हल्ला नहीं ना करियो ये ढोल वाली। ओते जोर से किया थपड़ी मारली? कहीं धीरे बोलू ना। थप्पड़ क्या मारली ओते जोर से? ओना में जे कट जेतै। अखने थप्पड़ मारली अखने त हम की की कह देबो जे, बुझला ना? जना छ त ना रह रह ओने। हम केना रही? हम त एना छै त एनाते ना रहबै। हां एना नै रहबै त केना रहबै रे? जो तू गीत गा, तू गीत गाब, हम अपन काम गीत गाब पर ध्यान दियो। हां तू अपन काम भर रहलै हां। बाबू घर बादू बादैया, भैया घर होरिल बा आयो रे, ललनार दियो भौजो हमारो बादैया की सबा सोहर गायब ललनार हुई। ए खाली नहीं तो गाय के कुछ देबो करबै। के 10 गो रुपया आउ त 2 दिन है मर्दावा के। खाली गप पहिले लाओ ना। गाबते गाबते हमर गला बज गेल। जाओ ना यहाँ त गांव घर के लोग छी, अहाँ के the देब हम घरे पर। ए ओहन काम नहीं, ओहन काम नहीं, उधारी पुधारी हमने करे छी अखन। देख देता अहाँ के। अरे पाई छेले लेकिन बियाह शादी में खर्चा भ गेलै। सीजन के टाइम है, सीजन के टाइम में अहाँ के उधारी नहीं हो सकै अखन, अखन अखन नहीं है। देखियो देखियो अपन आदमी भ के एहन काज अहाँ किया करत? रे हजमा जल्दी से मुड़न करही ना, हमर काम भ गेल है काम। तनी अहाँ बढ़िया गाना गा। जो ना जल्दी घर में। अब कितने देर से गाइया, कितने देर से नाचिए? हां देखै छी हमर गला बज गेल, कमर टूट गेल नाचैत नाचैत। जाओ मुंह धोइ लेब कनी बढ़िया से साबुन से, बुझलिए? जे हो कनी कन्वर्टरा हेतै मोच, वो दबा देते साबुन तर में। दोबारा नहीं ना जन्मता? ना ना। अच्छा से उखाड़ देलिए ना जड़ से। उ तो हम तो अब उ जन्मबो नहीं करते, फिटकिरी जे कहै छियै। हां हां फिटकिरी आनतियै तहन तो उ लगा देतियै, तब नहीं जन्मते। हां यहाँ जाब की लेब यहाँ से। ए बिना नेक लिए जेबो हम, नेक नहीं देबही त केना हम जेबो? अखने जे एते देर से नचलियो जे, हां बजलियो जे, गेलियो जे। निकल हे हे चल निकल निकल अंगना से बाहर। देख नीक नहीं हेतो तू, हमरा धक्का दऽ के अपना अंगना से भगाबै छै। शराप दऽ देबो बुझलियै कि नहि? आ एहन शराप देबो कि दुबारा तोरा कनिया के मोच तोरा गड़तौ। देख देखियो देखियो केन बात बदले, केन बात को भाग भाग तो ठीक। जो तोरा नीक नहीं हेतो, जो चुम्मा लिए जेबी त मोच तोरा गड़ जेतो, तोरा कनिया के मोच हो जेतो, पूरा दाढ़ी निकल जेतो, सब किछ हो जेतो। तू चुम्मा लेबी दाढ़ी गड़तो मोच गड़तो। जा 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 शराप देलियो रख तू ही अपन पैसा। जा यार कुलछना सब आबै छै। आय तोरा हम सुख ना माय, हमरा दुख ना माय, दुख से मरै छी। आ जाय जाय तेल शराब देलक जे फेर नहीं के हमरा बहु के मोह जनै छै। ठाकुर जी देलकै पाइ हमर बहिन। हां दे देलियै, दऽ देलक, बड़ खुश छी हम। ठीक है जा जाइ छी, जाइ छी। दे हां जो देखी भौजी के। ठीक देखी संस्कार पर बाबू देखलिए केना केना के पर्दा झाँपे के कोशिश केलिए, लेकिन अहाँ सब सब बात देख लेलिए बुझली। अपनो सबसे रिक्वेस्ट है कि जे बात देखलिए हन ओ ककरो नहीं कहबै बुझली, नहीं तो प्रतिष्ठा हमर खत्म भऽ जायत। अरे रे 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 जाय कत छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया त हमर चैनल या मिथिला कॉमेडी सेंटर तेकरा लाइक कर लिया, सब्सक्राइब कर लिया और बेल आइकन जरूर दबाएब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। बुझला?